नमस्कार, हम हीरा झा। आइ अपन चैनल में अहाँ सबके बगिया बनेनाइ सिखायब, दूध वाला बगिया, दूध बगिया बनेनाइ सिखायब। तहन दूध बगिया बनबऽ लए अहाँ देखियौ जे से लए की सब सामान सब चाही, तहन अहाँके बगिया बनत। से देखियौ, ई अहाँके चावलके आटा अइ। चावलके आटा लेबै, ओहि लए अहाँके चीनी लेबऽ पड़त, दूध लेबऽ पड़त, किशमिश लेबऽ पड़त, नारियल लेबऽ पड़त, इलायची लेबऽ पड़त, सब चीज अहाँके लेबऽ पड़त। तकर बाद ओहि आटाके अहाँ बढ़िआँसँ गरम पानि दऽ कऽ, चावलके आटा ओना नहि सनायत ठण्डा पानिमे, गरम पानि दऽ कऽ अहाँ ओकरा आटाके सानि लेबै। सनलाके बाद अहाँके बगिया बनत। तऽ ई अहाँके आटा तैयार भऽ गेल, सना गेल आटा। आटा सनलाके बाद अहाँ एकरा छोट छोट एते एते लेबै आ एकरा सीधा एना एना अहाँ कऽ कऽ बना लेब। यहाँ बना लेब। एकदम छोट छोट कऽ कऽ बना लेब। तकर बाद अहाँके दूध जे अछि, दूधके खौला देबै। खूब दूध अहाँ खौला देबै, दूधके खौला देबै। तकर बाद ई सबटा अहाँ बना बना कऽ ओहि दूध खौललमे तहन ओ आटा जे सानल रहए, ओहि आटाके एना छोट छोट बगिया बना लेब। बगिया बनेलाके बाद ओहिमे अहाँ किशमिश दऽ देबै, एकटाके साटि देबै, ओहिपर नारियलके भुस्सी दऽ देबै, इलायची कनि भूजि कऽ दऽ देबै। सब देलाके बाद तकर बाद अहाँ दूधके खौला लेब। अहाँके दूध जे खूब खौला कऽ गाढ़ कऽ लेब दूधके, आ ओहि दूधमे अहाँ सब बगियाके दऽ देबै। सब बगियाके दूधमे अहाँ दऽ देबै। तकर बाद ओकरा अहाँ बढ़िआँसँ खौलऽ देबै। खौललाके बाद 10-15 मिनटके बाद अहाँके बगिया बनि जायत। तहन ऊपरसँ अहाँ चीनी दऽ देबै। ई अहाँके बगिया बनि रहल अछि। ई अहाँके दूध बगिया बनि रहल अइ। ओकरा चम्मचसँ मिला मिला देबै, मिलबैत रहबै। ई अहाँके बगिया 10 मिनट तक एकरा खौलऽ देबै। आब देखियौ, ई बगिया अहाँके बनि गेल अछि। बनि गेलाके बाद देख लेबै, जहन दूध खूब गढ़ा जाय, बढ़िआँसँ दूध बनि जाय, गढ़ा जाय, बगिया पूरा सिद्ध भऽ जाय, कनि कड़ा कड़ा भऽ जाय, तकर बाद अहाँ चीनी लऽ कऽ चीनी ओहिपरसँ ऊपरसँ एना कऽ दऽ देबै, दऽ देबै बढ़िआँसँ चीनी दऽ देबै। जतेक मीठ खायके हुए ताहि हिसाबसँ अहाँ चीनी दऽ देबै। चीनीके अहाँ मिला देबै, चीनीके बढ़िआँसँ मिला देबै तऽ अहाँके ई बगिया तैयार भऽ जायत। ई बगिया अहाँके तैयार भऽ गेल। बहुत सुन्दर बगिया अहाँके ई बनि गेल, तैयार भऽ गेल। तऽ देखियौ, ई बगिया खायके अलगे एकटा टेस्ट छै, बढ़िआँ छै, बढ़िआँ लागत, टेस्टी लागत। दूध तऽ सबके बेसी बढ़िआँ लगिते छै, तऽ दूधके बनल सामान तऽ बेसी आओर नीक हेतै। आ ई बगिया अहाँके ठण्डे महीनामे खायल जाइए, तऽ एहि महीनामे बनैए। सबगोटा जरूर खायब, जरूर सीखब, जरूर बनायब बगिया। हमर चैनलके अहाँ सब लाइक करब।